सखी हे श्याम नहीं घर आए, बुंदिया बरसन लागे ना। सखी हे श्याम नहीं घर आए, बुंदिया बरसन लागे ना। राधे राधे। आओर सभगोटेके सूचित कऽ रहल छी जे झूलन महोत्सवमे पूर्णिमा दिन कऽ आबि रहल छी हमसभ बड़हगामा समस्तीपुर। बहुत बहुत आभार देबनि जितेन्द्र बाबूके, जितेन्द्र चौधरी मास्टर साहेबके, हमरा सबके ई सुन्दर सन अवसर पर बजा रहल छथि। आओर नजदीकमे मैथिल सुननिहार सब श्रोतासँ आग्रह जे अपने सब आबी, गीत सङ्गीतके आनन्द ली आओर शोभा बढ़ाबी, अपन अरविन्दके आशीर्वाद दी। अरविन्द सिंह सांस्कृतिक मंचके सब कलाकार, हम, वर्षा, शारदा सब आबि रहल छी। अपने सब जरूर पहुँची, सबके शोभा बढ़ाबी। जय मिथिला, जय मैथिली।